बढ़िया? हाँ बउआ बढ़िया चल। सुने हैं कि बहरा कमा के आजकल खूब डिस that कर रहा है। की कहली? बहरा बियाह कऽ लेलकै? ए बहरा के मतारी, ला तो लाठी तेल लगा के आई सार बहिरा रहतो घर में कि हम ही रहबो। तेल नहीं है, साबुन लगा दूं? भोसड़ी के तेल नहीं है तो साबुन लगा के ला, ला जल्दी लेकिन ला। अरे चाचा मेरे कहने का मतलब कि बहरा आजकल खूब कमा रहा है, उसके शादी या उदी के लिए कुछ सोचे हैं कि नहीं? अच्छा अच्छा, तो एगो अपना नजर में कोनो अच्छा लड़की है तो कहीं देखी, बहिरा के साथ साथ हम एक बार गंगा नहा लेब। हमरा कहे के मतलब कि हम तो आब बूढ़ सूढ़ भेली, बहिरा के बियाह करवा देती आ जाके हमहूँ गंगा नहा लेती, अपन सार जीते। अच्छा चलो ठीक है, एहन बात कहै छ, काल्हे कुटुम आबे। काल्हे आबे है? हाँ काल्हे आबे। बाप रे, व्यवस्था करे के पड़तै ने तो। हाँ तो व्यवस्था तैयारी करो। हाँ, तो काल्हे एकदम कुटुम तो आबे। बुलाओ काल्हि खुना कुटुम के, व्यवस्था करै छी अभी हम। ठीक। ये बहिरा के मतारी, लू अपन चप्पल सम्हार के रखू, काल्हि आबे है बहिरा के देखे ला, बेइज्जती करा दै छी जहाँ। आओ आओ, अपने घर है, अपने घर है, आओ। अच्छा आओ, आओ, छोड़ो छोड़ो, ई सब के पर ध्यान नहीं दियो कनियो, अहाँ आओ आओ, ई सब पर नहीं ध्यान दियो, आओ बैसू अपने घर, आओ बैसू बैसू। आओ आओ आओ, बैठू बैठू, प्रणाम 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 प्रणाम। बैठू। कि रास्ता में आबे में कोई दिक्कत नहीं ना? नहीं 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 भाव। कोई मारलक पिटलक नहीं ना? नहीं, मारते कि ना यो? नहीं नहीं, क्या कि गांव कनी खराब है, मार बैठे रास्ता पेरा में। चलो ठीक है, बात के आगे बढ़ाओ आप। हाँ रे छोरा खिरसा यादव, नाश्ता पानी करा, कुटुम्ब सब एले हन, नाश्ता पानी करा। हाँ आबे जा, टेंशन नहीं लो। खा के एली छी कि भूखले छी? नहीं, वो तो खाया आर के आयल छलिए कनी। नहीं तो ठीक केली, खा के एली से। लियो लियो होइयो। अंग नहीं लागे हो, अंग नीचा में गिरा गिरा के दे कुटुम के, आ सब नाक कटा देते हमर। अच्छा अच्छा, धिया पुता है, नहीं धिया पुता है, सारे एक नंबर खच्चर छोड़ा है। देखै छी कपड़ा केहन पहिरले है, दू आदमी ढुक जेतै कपड़ा में। भेलै, धिया पुता है, होइयो होइयो, हो हो हो, उठाओ। ये संस्कार देलको तोरा my बाप। सार सब कहै छलै खा पी के एलियै, सार सब पिए पर पिए मारि रहल, सार आधा बोतल खाली कऽ देलक। लिया ना एक बार और लिया। नहीं, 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 रहै नहीं, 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 लिया एक बार। नहीं, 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 एक बार और लिया, एक बार और लिया। भऽ गेलै, रह दियौ। भऽ गेलै? भऽ गेलै, रह तऽ नाश्ता आर चलैया आब? बोलाओ, बोलाओ, आब आगे बढ़। ए छोड़ा खिरसा, आब नाश्ता आर कराही मेहमान के, बड़ी दूर से एलनि धूप में, नाश्ता आर करा। हमरा घर के नाश्ता पानी और चाय दूध लहरा लहसुन सब फेमस छै, पूरा गांव के लोग आबै छै खाय लए शौक से, सार सबके भगा दै छै तैयो चलि आबै यौ, एते बढ़िया बनबै छै हमर बहू। हाँ एते गुस्सा में केला छै बौआ, बौआ से झगड़ा भेलो हन आर गुस्सा में कुटुम आर सामने अरे बेइज्जती। नाश्ता बड हौला लगे है यो। आ बड हौला लगे है? हाँ यो। रास्ता में खा गेलै की छोरा रास्ता में? भऽ सके। होइयो नाश्ता तो नाश्ते नहीं होए ना, होइयो। अरे चाचा समोसा वमोसा नहीं था? समोसा बढ़ा देते, रसगुल्ला बढ़ा देते। अच्छा अच्छा सब ठीक है, सब ठीक है, नाश्ता नाश्ते जगता होता है, सब ठीक है, सब ठीक है। रे कनी कोना में आ तोरा से बात करे को, कनी आ कोना में, कनी कोना में आ, कोना में चल चल चल, कनी कोना में आ, कोना में। नाश्ता पानी मिठाई रसगुल्ला खा के। रे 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 तू की बोल दिली? तू चप्पल आर खेबी की मार आर खेबी? हमरो अपनो मार खेबी, हमरो मार खेबी। अच्छा वो सब छोड़, जे भेले से भेले, बात खत्म कर। लड़की के my are जवान है ना हमरा आर लायक। की भेलै रे, की भेलै? नहीं कुछ हो, ई तो आजकल के फैशन होए महाराज। चलू चलू चलू, कुटुम्ब बड़ी आके जोर देखे, से, चलू। बड़ी जोर से मारलक लेकिन सार। ई की के पीट देलक यौ? आँखि कारी भऽ गेल। की बेटा के बियाह करै छै ना तो ओकर खुशी में ई सब त फैशन है आजकल, फैशन से ओ, फैशन। फैशन है यौ, ई हाँ, कोन फैशन बेटा के है यौ? बियाह करै छियै ना और देखिए लियन बियाह करबे। अच्छा ई फैशन है। हां तब फैशन छै सब। चलू, चलू, सब ठीक। कपड़ा ई सब पर ध्यान नहीं दियो। लड़का मंगाओ, बहुत देरी भ गेलै। हां हां मंगाबै छी लड़का के। ये तो ये लग रहा है ये न्यू स्टाइल है ये। मैं इसे वीडियो बना के यूट्यूब पर डालूंगा और वायरल हो जाएगा। सार तू कने एने चल कोना में, कने कोना में। सार तू सार यूट्यूबर बन गेल त सार सब संस्कार भूल गेल सार। सार यूट्यूबर बन गेल त संस्कार भूल गेल सार। कुटुंब सब सार गोर नहीं लागत सार। यूट्यूब पर वीडियो डालता बाप के वीडियो यूट्यूब पर डालता। चल गोर लाग सबके कुटुंब के। कथी करै छी रे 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 रे। ओह नो सर तू सर नहीं सुधरबी, तू नहीं सुधरबी तू। आय तोरा कहलो सारा गोर लागेले, गोर लागेले, गोर लागेले। हां सर कान बहिर सर, ए सर के गोर लाग, गोर लाग। भऽ गेलै बच्चा के आशीर्वाद दै छलियै, बौआ के आशीर्वाद। हां ठीक छै, समझ गेलियै, हम समझ गेलियै, आशीर्वाद दै छै ठीक। बढ़िया संस्कार छै यौ। हां तऽ हमरा घर के संस्कार ऐसे न 5 गांव में फेमस छै यौ। अच्छा बैठू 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 कुर्सी पर बैठू। बैठ बौआ, बैठ बैठ बैठा बौआ बैठ। हां पूछबै कुछो लड़का से? हाँ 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 तो पूछ लियौ किया कि ट्रेंड छै पूरा। नाम क्या है आपका? भैंस। हम काला भैंस नहीं लाब, हम अपाची लेब, अपाची। अब नया मॉडल चलले हन, अपाची हम लेब, डबल डिश वाला। ओह नो बौआ तोरा से नाम पूछलक। ओ अच्छा नाम, ओ नाम मेरा बहिर यादव है। कुटुम लड़का बहरा है कि नहीं सुने आ रहा, बड़ा गजब बात। बहिरा? बहिरा तो हम 5 साल पहले थे, अभी तो ठक ठक सुन रहे हैं। साला झाट सुनता है, बहरा है साला लड़का। बढ़ल केते तक छिए? मैं यूट्यूब पे वीडियो बनाता हूँ, टिकटॉक पे ऐसे गार नहीं लाता हूँ। ओह नो यूट्यूब पर वीडियो बनबै छै से नहीं पूछलक। साला पूरा जाट बहिर है साला, सुनता हूँ साला। ठीक है, हमको लड़का पसंद है, हम लड़का छेक रहे हैं, चलिए। हाँ हाँ छेक लेते हैं। ओह नो चलिए ठीक है, तो आप शादी की तैयारी कीजिए। हाँ हाँ समझी। चलिए ठीक है आप। हाँ चलिए चलिए ठीक, चलिए ठीक है, चलते हैं चलते हैं चलिए। शादी।